हमर ई यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू और घंटी बजा कऽ आर नव नव वीडियो के नोटिफिकेशन लैत रहू। साल के जे सबसँ पैघ पाबनि अछि ओ अछि मकर संक्रांति, जकरा अपना सब तिला संक्रांति सेहो कहै छियै। तिला संक्रांति अपना सब मनबै छियै माघ मास के संक्रांति दिन। खास तौर पर पूरा भारत में तरह से नव फसल के अपना सब स्वागत करै छियै। आइ एहिमे खास तौर पर चूड़ा के बात करब। चूड़ा से बहुत रास चीज बनै छै। चूड़ा से चिल्लौड़, चुड़लाई से केना बनाबी, आओ एहि कार्यक्रम में अपना सब सीखी। और अपना सबके बता रहल छथि दरभंगा से रोहिणी झा। चूड़ा के लऽ लिअ, पहिने छोट छोट घानी कऽ कऽ ओकरा चूल्हा पर भूजि लिअ। नहि अहाँके उपलब्ध है भूजल चूड़ा बाजार से लऽ आबऽ के तऽ लऽ आनू। पहिले चूड़ा लऽ लिअ, ओकरा छोट छोट घानी कऽ कऽ बढ़िया से भूजि लिअ। अहाँ बाहर से भूजल चूड़ा सेहो आनि सकै छी। मात्रा बुझि लिअ, यदि 1 किलो चूड़ा लै छी तऽ लगभग 300 से 400 ग्राम अहाँके ओहिमे गुड़ लागत। ओकरा कनि पानि दऽ कऽ ओकरा चलबैत रहू, चलबैत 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 जेना एकदम ओ 3 तार जकाँ भऽ जाय, एहि बारेमे बता रहल छथिन। चलबैत रहू, चलबैत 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 जखन ओ 3 तार के चाशनी भऽ जाय तऽ भुजलाहा चूड़ा के झटकि फटकि कऽ एकटा पथिया मे कऽ रखने रहब जे गरमे रहै, ओहिमे दऽ देबै आ लारि कऽ ओकरा कनि हाथ मे पानि लगा कऽ गोल गोल लड्डू के शेप दऽ कऽ तऽ ओ कनि भहरि जाइत रहै छै। तैं कोनो बच्चा के कि ककरो ओकरा डबरी मे कनि घुमबैत रहै छै तऽ ओ मजबूत भऽ जाइ छै। चिल्लौड़ बनबऽ लगै छै तऽ कहै छै सम्हरैया नहि ठीकसँ, तऽ ओ सम्हरै लेल जेनाकि सुझाव देल गेलै कि कोनो गोटाके सहयोगसँ ओ जखन लड्डू गोल गोल बनि जाइ छै तऽ कोनो सूप पर राखि कऽ ओकरा डोला सकै छी ताकि ओकरा मजबूती हर तरफसँ भेटैत रहै, से ध्यान रखब। हल्लुके हाथे, लेकिन हँ कनिक ओकरा दबा दबा कऽ बढ़िआँसँ। चिल्लौड़ बनाबऽ के तऽ विधि कहि देलहुँ, लेकिन कने कने लए चिल्लौड़ गड़बड़ा जाइ छै। चाशनी में जब पानि बेसी पड़ि जाय, 3 तार के चाशनी नहि हैत तऽ चिल्लौड़ बन्हेबे नहि करत। चूड़ा जेना या तऽ भुजा कऽ अनलहुँ या भूजल अइ तऽ ओकरा कोनो तेहन बर्तन मे रखलहुँ डिब्बा मे जे एकदम कुरकुर रहै, एकदम फ्रेश रहै। ओकरा कनि झटकि फटकि लेलहुँ जे कचकच नहि हुए। ई सब नहि ध्यान देला पर एते मेहनत सबटा बेकार भऽ जाइ छै। तिलवा यानी तिल के लड्डू जे छै से एनाहिए बनबै छियै? आउ सुनू। ओहिना तिलबो बनैत अछि। तिलवा के तिलक करिक्का तिलक बड़ प्रधान अछि। दान पुण्य करिक्के तिल से होइए। करिक्का तिल के पहिने पानि मे भिजा कऽ ओकरा जूट के बोरा पर रगड़ि कऽ झटकि फटकि कऽ साफ कऽ लिअ। फेर कने कने घानी भुजि कऽ ओकरा ओहिना तिल चूड़ा गुड़ मे दऽ कऽ आराम सँ ओकरा छोट छोट, ओ ओतेक बनाबऽ मे तकलीफ नहि होइ छै। रंग बिरंग के आकार सब दऽ कऽ अहाँ तिलबा बना। तिलो के छै भुजि कऽ कनि फटकि लेलहुँ, एक रत्ती फटकि कऽ तखन ओकरा चाशनी मे देलहुँ, आ नहि तऽ चिल्लोर तिलबा दुनू बान्हऽ मे बड दिक्कत होइ छै। तऽ ई 2-3 टा टिप्स ध्यान मे राखै के छै तऽ अहूँ के चिल्लौड़ आ तिलबा बहुत सुंदर बनत। केहन लागल ई कार्यक्रम? अहूँ यदि कोनो एहन रेसिपी बनबै छी तऽ जरूर हमरा पठाउ। हमर डिस्क्रिप्शन बॉक्स में हमर ईमेल एड्रेस है, एहि पर अहाँ संपर्क कऽ सकै छी। फेसबुक अइ, ट्विटर आर इंस्टा के सेहो लिंक हम नीचा डिस्क्रिप्शन बॉक्स में देने छी। अहाँ ओहि पर अपन संदेश हमरा जरूर पठायब। सब गोटा के एक बेर फेर से तिला संक्रांति के बहुत रास शुभकामना।